करवा चौथ व्रत पति पत्नी के रिश्ता के मजबूत करे वाला त्योहार मानल जाइत अछि। एहि दिन व्रत में शिव और पार्वती के पूजा कयल जाइत अछि। राति में चंद्रमा के अर्घ्य देल जाइत अछि और चंद्रमा के सुख, शांति, आयु कारक मानल गेल ये। करवा चौथ शब्द दूटा शब्द सँ मिलकर बनल अछि। करवा यानी कि मिट्टी के बर्तन और चौथ मने चतुर्थी। एहि त्योहार पर मिट्टी के बर्तन यानी कि करवा के विशेष महत्व अछि। सब विवाहित स्त्री साल भरि एहि त्योहार के इंतजार करैत छथि और सब विध के बड़े श्रद्धा भाव सँ पूरा करैत छथि। करवा चौथ के त्योहार यानी पति पत्नी के मजबूत रिश्ता, प्यार और विश्वास के प्रतीक अछि। करवा चौथ बहुत प्राचीन कथा के अनुसार करवा चौथ के परंपरा देवता के समय सँ चलैत आबि रहल अछि। मानल जाइत अछि जे एक बेर देवता आ दानव के बीच में युद्ध शुरू भ गेल और एहि युद्ध में देवता सब के हार भ रहल छलनि। तहने देवता ब्रह्मा देव के पास गेलथि और रक्षा के प्रार्थना केलथि। ब्रह्मा देव एहि संकट सँ बचय के लेल कहलखिन जे सब देवता अपन अपन पत्नी के अपन पति के विजय के लेल व्रत रखबाक चाही और सच्चा दिल सँ हुनकर विजय के लेल प्रार्थना करबाक चाही। ब्रह्मा देव के ई वचन देलथि और एना करय पर निश्चित युद्ध में देवता सब के जीत होयत। ब्रह्मा देव के एहि सुझाव पर सब देवता और देवता के सब के पत्नी खुशी खुशी स्वीकार केलथि। ब्रह्मा देव के अनुसार कार्तिक महीना के चतुर्थी के दिन सब देवता सब के पत्नी व्रत रखलथि और अपन अपन पति यानी कि देवता के विजय के लेल प्रार्थना केलथि और हुनकर सब के प्रार्थना स्वीकार भेल और युद्ध में देवता सब के जीत भेल और खुशी सुनि क सब देव पत्नी अपन अपन व्रत खोललथि और खाना खेलथि और एहि समय में आकाश में चांद निकलि आबि गेल छले। मानल जाइत अछि कि एहि दिन सँ करवा चौथ के व्रत के परंपरा शुरू भेल। भगवान श्री कृष्ण द्रौपदी के करवा चौथ के कथा सुनेलथि आ कहलथि जे पूर्ण श्रद्धा और विधि पूर्वक एहि व्रत के जे करैया समस्त दुख दूर भ जाइत अछि, जीवन में सुख, सौभाग्य आ धन के प्राप्ति होबय लागैत अछि। श्री कृष्ण भगवान के आज्ञा मानि क द्रौपदी सेहो करवा चौथ के व्रत करय लगलीह और व्रत के प्रभाव सँ अर्जुन सहित पांचव पांडव के महाभारत के युद्ध में करवा के सेना के पराजित क क विजय हासिल केलथि। करवा चौथ व्रत पति पत्नी के रिश्ता के मजबूत करे वाला त्योहार मानल जाइत अछि। एहि दिन व्रत में शिव और पार्वती के पूजा कयल जाइत अछि। राति में चंद्रमा के अर्घ्य देल जाइत अछि और चंद्रमा के सुख, शांति, आयु कारक मानल गेल ये। करवा चौथ शब्द दूटा शब्द सँ मिलकर बनल अछि। करवा यानी कि मिट्टी के बर्तन और चौथ मने चतुर्थी। एहि त्योहार पर मिट्टी के बर्तन यानी कि करवा के विशेष महत्व अछि। सब विवाहित स्त्री साल भरि एहि त्योहार के इंतजार करैत छथि और सब विध के बड़े श्रद्धा भाव सँ पूरा करैत छथि। करवा चौथ के त्योहार यानी पति पत्नी के मजबूत रिश्ता, प्यार और विश्वास के प्रतीक अछि। करवा चौथ व्रत पति पत्नी के रिश्ता के मजबूत करे वाला त्योहार मानल जाइत अछि। एहि दिन व्रत में शिव और पार्वती के पूजा कयल जाइत अछि। राति में चंद्रमा के अर्घ्य देल जाइत अछि और चंद्रमा के सुख, शांति, आयु कारक मानल गेल ये।